सब दिन उगै छह हो दीनानाथ भोरे भिनसर, आजुके दिनमा हो दीनानाथ किया लागल एति बेर। आइके दिन जे ई शब्द छियै से हर पबनैतिनके मुँहमे रहै छनि आओर हर व्रतीके मुँहमे रहै छनि, कियाकि सूर्य भगवान जे छथिन जेना चौठीके चाँद अपना सबके पाहुन जकाँ आबै छथि, तहिना सूर्य भगवान आइके दिनमे पाहुन बनल रहै छथि आओर जतेक लोक हुनका आराधना करैत रहै छनि जे जल्दी आउ, तते ओ देरी लगाबैत रहै छथि। आओर अपने सब देख रहल छियै कि सूर्यके लालिमा दऽ देने अछि, लेकिन 5:40 के टाइम छै एखन, अमूमन जे छै 5:15 भेल आओर 5:40 के टाइम छै सूर्योदयके आओर ताहिके बाद भोरका अर्घ हेतै। छठि पाबनि जे छै आस्थाके महापर्व, जे 4 दिनके ई महापर्व छै जाहिमे लोक एतेक आस्थासँ पूजा करै छथि, नहि सिर्फ मिथिलामे, नहि सिर्फ कोलकातामे, मुम्बईमे, एहि भारतके शहरमे, बल्कि देशमे, विदेशमे। अहाँ विदेशके बात करी तऽ इंग्लैंड, अमेरिका, जतहु देखियै छठिके आस्था सबसँ जुड़ल छै आओर सब एहिमे बहुत रास आस्था लऽ कऽ पूजा करै छथि। एहि 4 दिन जे नहाय खायसँ शुरू होइए, ताहिके बाद खरना आओर ताहिके बाद भोर सँझुका अर्घ, तहन भोरका अर्घ, एहि 4 दिनके जे तपस्या रहै छनि पबनैतिन सबके, व्रती सबके, तकर कोनो हमरा लागैत अछि कि शब्दमे बयान केनाइ बहुत मुश्किल छै। 36 घंटाके अमूमन उपासमे रहैत छथि आओर ताहिके बादो हुनका सबके जे शक्ति रहै छनि आओर जे श्रद्धा रहै छनि से हम बयान नहि कऽ सकै छी जे कतेक ओ सब रहै छथि एहि छठि मैयासँ जुड़ल। आओर अपने सब देख सकै छियै जे ई हमर सबके कोलकाताके एकटा हुगली डिस्ट्रिक्टके दोलतल्ला घाट छियै, जाहिपर भीड़ अपने सब देख सकै छियै। जतेक गोटे छथि, जतेक पबनैतिन सब छथि, सब आब पानिमे ठाढ़ छथि आओर सूर्यके लालिमा सेहो दऽ देने अछि। धीरे धीरे आब सूर्य उदयके समय लग आबि रहल छै आओर लोक एहि इंतजारमे छथि जे कखन सूर्योदय हेतै आओर ताहिके बाद हमसब जे छै से भोरका अर्घ दऽ कऽ जे 36 घंटाके तपस्या छै तकर समापन हैत। आओर जे जाहि तरहक भीड़ छै से अपने सब देख सकै छियै, कियाकि अमूमन हमरा लगैत अछि कोनो ट्रेन जे छै से छठि पाबनिसँ पहिले बिहारके होइ, कोनो ट्रेन खाली नहि जाइत अछि, चाहे ओ दिल्लीसँ जाय, कोलकातासँ जाय, मुम्बईसँ जाय। लेकिन ताहिके बावजूद कोलकातामे आओर आनो शहर सबमे भक्तगणके जे भीड़ छनि, जे छठि मैयाके जे तपस्या केनिहार सब छथि, जे पूजा केनिहार छथि, तिनकर सबके जे भीड़ छनि ताहिमे कतहु अहाँ सबके कमी नजर नहि आयत। देख सकै छी अपने सब जे लोक सब जे एतऽ सब डाला लग अपन अपन जगह पर डाला लऽ कऽ बैसल छथि, सब सूर्य उदयके इंतजार कऽ रहल छथि आओर एहिके बाद जखन सूर्योदय हेतै तऽ बेरा बेरी सब अपन डालाके लऽ कऽ नीचा जेतथि आओर एक एकटा डाला जिनका जते मनोकामना रहै छनि, लगभग हमरा लगैए कि जिनका जाहि तरहसँ मन्नत रहै छनि ओतेक डाला रहै छनि घरमे, आओर ताहिके बाद धीरे धीरे सब एक एकटा डालाके अर्घ दऽ कऽ अपन जे भोरका अर्घ छै तकर समापन करतथि आओर एहि छठि पाबनिके जे 4 दिनका महापर्व छै, आस्थाके महापर्व, तकर समापन हमसब आइ देखब। आओर देख सकै छियै जे सब जगह पूरा भीड़े भीड़ छै आओर ई एकटा सिर्फ घाट छियै जकर हमसब बात कऽ रहल छी। एहन एहन हमरा लागैत अछि कि एहि पूरा एहि डिस्ट्रिक्टमे सिर्फ हजारो एहन घाट हेतै आओर एतबे भीड़ अहाँके हर घाट पर नजर आयत जतेक भीड़ हमरा सबके ई एकटा घाट पर नजर आबि रहल अछि। जखन सूर्य उदय हेतै तखनोके अपना सबके अपने सबके ई जे जे सूर्योदयके जे समय छै तखन जे लोकके उत्साह आओर बढ़तनि आओर जखन जे जय जयकार हेतनि दीनानाथके सेहो अपने सबके देखब जे सूर्योदय कालमे जे लोकके हर्षोल्लास भऽ जाइ छै मोनमे जे हँ आब दर्शन देलखिन दीनानाथ, तऽ ओहि समयके जे हर्षोल्लास लोकमे हेतै सेहो अपने सबके जरूर देखायब। आओर अहाँ सब एना हमरा सब सङ्गे बनल रहू। साँझके अर्घ जे छलै तकरो पूजा पाठ विधि विधानसँ अपने सब देखलहुँ हेँ, आब भोरका अर्घके सेहो देखब। देख सकै छी अपने सब जे आब सूर्य जे छै से उदय भऽ चुकल छथिन आओर सब लगातार अपन अपन डाली लऽ कऽ सूर्य भगवानके अर्घ दऽ रहल छनि आओर जे भोरका अर्घ छै एकर सब गोटे तैयारीमे पूरा जुटल छलथि हेँ। एते कालसँ सब गुहार लगा रहल छलथि सूर्य भगवानसँ जे आब उगियौ, बहुत देरी भेलै, आब जे छै से अपन दर्शन दियौ। आओर तहिना धीरे धीरे जे छै 5:40 तक सूर्य भगवान अपन दर्शन देलखिन हेँ, दीनानाथ आबि कऽ दर्शन देलखिन हेँ आओर ताहिके बाद सब डाला पर डाला जिनकर जतेक डाला छनि सब एक एक कऽ कऽ नीचा घाट तक लऽ जायल जेतै, जे गंगा मैयाके स्पर्श करा कऽ अर्घ देल जेतै आओर ताहिके बाद आजुक भोरके जे समापन छै से धीरे धीरे हैत। आओर एखनो जे भीड़ छै से अपने सब देख रहल छियै जे तरहक भीड़ छै, मतलब लगभग हमरा लागैत अछि कि 17 तकके जगह एहि भीड़मे नहि भेट रहल अछि। लेकिन लगातार सब पूजामे अर्घ दैमे सूर्य भगवानके भोरका जे उदय छै सूर्य भगवानके दीनानाथके, ताहिमे सब लागल छथि आओर जोर शोरसँ लागल छथि। आओर एहिके बाद आइ 4 दिनके जे छठिके महापर्व अछि, आस्थाके महापर्व, तकर समापन हैत। तऽ अपने सब देख सकै छी आओर अपने सब लोकनि पूरा मिथिलावासी दिनकर दीनानाथके दर्शन करू आओर सबके कामना करै छी दीनानाथ की सँ, कामना करै छी दीनानाथसँ कि सब केओ स्वस्थ रहू, सुखी रहू। आओर अहिना शुभकामना दैत आइके जे छठि छै, एहि बेरका छठि कोलकातासँ अपने लोकनिके देखा रहल छी। आओर लगातार जे सँझुका अर्घ छलै, खरना छलै आओर आइ भोरका अर्घ छै, तऽ लगातार अपने सबके पूरा नियम निष्ठासँ देखाबऽके कोशिश केलहुँ हँ। कतहु किछु त्रुटि भेल हुए तऽ ओहि लए कोनो बात नहि, माफ करब। फेर अगिला बेर एहिसँ बेसी नीकसँ दर्शन करबाके कोशिश करब। आओर देश विदेशसँ सेहो जे जे गोटे हमरा सबके वीडियो भेजलथि हँ, ई हमरा सबके कहला पर हमसब अपने कहने रहियनि जे जे जतऽ छठि मना रहल छी हमरा सबके वीडियो उपलब्ध कराबी, आओर तहिना वीडियो सब हमरा सबके शेयर वीडियो सेहो शेयर केलथि हमरा सबसँ। अपने लोकनिके सेहो देखायब जे अलग अलग नहि सिर्फ भारतके अन्दर बल्कि बाहर विदेशो सबमे कोन तरह छठि मनायल जा रहल अछि। आओर अपने सब दीननाथके दर्शन करू। ताबे धरि लए जय मिथिला, जय मैथिली, जय छठि मैया आओर जय दिनकर दीनानाथ।